नमस्कार, फिल्मी मचान देख रहल छी अहाँ सब। यूट्यूब पर उपलब्ध मैथिली फिल्मक जे सीरीज शुरू केने रही तकर आइ तेसर वीडियो अछि। हमर लिस्ट में जे पहिल नंबर पर फिल्म अछि ओकर नाम अछि सेनुरक लाज। ई सिनेमा के सबटा गीत कर्णप्रिय अछि और सदैव रहत। ई फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि और फिल्म के निर्माता बालकृष्ण झा छथि, जे एहिसँ पहिने सस्ता जिंदगी महग सिंदूर सन महान ब्लॉकबस्टर मैथिली फिल्म बना चुकल छथि। एहि फिल्मक सब गीत अपने के मन मोहि लेत। प्रेमक नाजुक बंधन तोड़ न दे। हमर लिस्ट में दोसर नंबर पर जे फिल्म अछि ओकर नाम अछि घोघ में चांद। आँखि सँ आँखि के कोनो बात भेलै। अपने सब ई एकटा वाक्य अवश्य सुनने हेबै कि नकल करो अकल से वरना शकल बदल जाएगी। जेना सूरज छै जे। ई वाक्य के चरितार्थ करैत अछि ई फिल्म। ई फिल्म सत्यम शिवम सुंदरम फिल्मक फोटो स्टेट अछि। जो नकलो बढ़िया जकाँ भेल रहितै तऽ की बाते छलै। एहि फिल्ममे जो किछु नीक ताकऽ जायब तऽ एक दूटा गीत नीक भेट जायत। घोघमे चांद सिनेमा यूट्यूब पर उपलब्ध अछि और इहो फिल्मके लाखों लोक देखला है। जो अपने नहि देखने छी और देखऽ के इच्छुक छी तऽ अवश्य देखू। लिस्टमे तेसर नंबर पर जे फिल्म अछि ओकर नाम अछि मीत हमर जन्म जन्म के। नैना सँ नैना मिला कऽ लिअ। गायक विकास झा जी के ई हमरा अखियां सजाम सजना। पहिल फिल्म अछि। अहू सिनेमा में एकटा खास बात अछि। अहाँ सोने जे लगा। ई फिल्मक म्यूजिक पक्ष बहुत नीक। अखियां सब बात केलकै। ई फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि। इहो फिल्म के साथ एकटा यह शिकायत अछि कि इहो फिल्म नीक क्वालिटी में यूट्यूब पर उपलब्ध नहि अछि। एहि फिल्म में म्यूजिको विकास झा खुदे देने छथिन। फिल्म मनोरंजन से संबंधित वीडियो सब अहिना आबैत रहत, बस चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरबै। तऽ मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।